हम कहलियनि हँ कि हाँ खाना निकालि लेथिन अपने से हम खा रहल छियै अच्छा कनिया हम परसि लै छी परसि लै छी की करबै दुख है हमरा लिखल तऽ के बाँटतै हमर दुख आय जे भगवान हमरा एतेटा हाइट बना देलक तेँ ने नहि बियाह भेल नहि तऽ हमरासँ छोट भए कऽ बियाह भेल हमरा नहि होइते आँय नहि होइते हमरो जे बियाह भेल रहिते तऽ हमरो बहु परसि के दैते खटसी कतहु से अयतू तऽ कहिते मर्दाबा हैया एलियै कमा के दै छियै परसि के लेकिन तेँ नहि है बहु तेँ हम अपनेसँ परसै छी आ बहुके बिना हम बेलल्ला भेल रहै छी बहु बिना आ भावोमे जखन तखन लट्ठो भेल रहै छी भावो और कुछ लेबै कनिया नहीं नहीं नहि लेबै तऽ कहू नहीं हम कमे खाइ छियै हिनका तऽ पते छनि बोरा है कन की बैसे वाला बोरा कहाँ है कनिया बैठ रहथिन ने एतऽ जगह खाली छै अच्छा कोई बात नहीं कुछ लेबै आय नहीं लू ना नहीं कनी सब्जी लिया आलू लू खाओ नहीं खाओ नहीं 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 आहा खाओ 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 कोई बात नहीं खाओ अरे की करबै की करबै अरे सीरियल नहीं देखने छै कनिया रंग बिरंग के सीरियल चललै हन ओहिमे देखल करू सीखियौ ओहिसे सीखल करियौ केना के रहै है नहि रहै है कन अच्छा आकाश पानि बाबू के देखै छी हँ लिअ आकाश बाबू के नहि देखै छियै आँय एके टेबुल पर बैस के आ घूप सिन चम्मच लऽ के भोकि देलक अंगूरमे आ टुप सिन ओकरो खिया देलक आ अपनो खा लेलक लू ना अरे कहबै तऽ अहूँके हम खिया देब नहीं नहीं नहीं, हम ए। खा लेबै कोई बात नहीं कोई देखते थोड़बे कोई नहीं देखते अरे अपना अंगना में खाइ छी ना कोनो दोसर अंगना में खाइ छियै से देख लेतै अरे हम बुझै छियै अहाँ भावो छियै आ हम अहाँके भैंसुर छी एहिमे तऽ दुइए गोरा बुझै छियै वाह खाना नीक बनल छै वाह कनिया बड़ सुन्दर बड़ सुन्दर कहना ये हम बड़ी प्यार से बनबै छियै कि हमर भैंसुरो खैथिन लेकिन जे बात है कनिया हे अहाँ हमर बड ख्याल राखैत रहै छी अब हिनकर ख्याल हम नहि रखबै तऽ के रखतै उएह ने एनाहिते हमर ख्याल राखैत रहू कमा कमा के एबै ने तऽ अहीँके दऽ देबै रुपैआ अहीँके देबै राखै लए अरे ककरा देबै हमरा के है कन अहाँ तऽ जानते छी हमरा कोइ है नहीं आगे नाथ ने पीछे पगहा अब बिना छान के कूदे गधा सएह छी हम खा लेथिन पानि कनि देबै अरे पिया दिया ना उठा के वाह हमरा बड़ शौख लागल रहैया कन से कोई एक गोरा पानि पीबे आ एक गोरा खाना आनि के दिया बाप रे बा हे भगवान देखा कल जुग आ कल जुग ही के हे दिन कर दिन आना उगला हा ई दिन देखे से पहले हमरा उठा के आनले छ उठा ला हमरा बाप रे बा केहन चाल न भावो के लाज ले न भैंसुर के लाज ले बाप रे बा हमर घर भऽ गेलै कि कथी भऽ गेलै हे भगवान रे रे कनको तो शरम ने लागो रे भावो लगतो रे ई त कुलचनी आइया है खराब ई त कुलचनी आइया है खराब आइया है खराब हां चुप रहथिन बड़ बोलै छथिन हम बोलै छी हाँ बाजै के बीमारी धऽ लेन हन किस्मत फुट गेल छल हमर केहन पुतहु मिल गेल हमरा घर में, बाप रे बाप। भागो, कोई तऽ पुछबो नहि करै छलै हिनकर बेटा के। हमरा बेटा हम के बियाह नहि कर पूछै लेलियै। छल ये धोछिया खानदान के, धोछिया के केहन खानदान के छा गे, केहन खानदान के छा। बाप रे बाप, एक रत्ती तिल घड़ी नहीं रहे के छा करे हमरा। है चलू चलू, नहीं तो मार मार के हम सोच कर दू हम। है एक क्षण घड़ी आओ, हमने घर में देखेला चाहे छी अहाँ सबके, हम क्षण घड़ी नहीं देखेला चाहे छी। निकलो निकलो यहाँ से। हट। है किया रे टाटा केने छ? किया हम टाटा केने छी? टे टे कह बाजने है कन। हम बाजने छी रे? अरे तनको तोरा एते उमर भऽ गेलो, तनको लाज देखा। ए भगवान रे, अरे उड़ाइ देबो नंदा में तुझो, भाग यहाँ से। बता छ आय कहाँ से कहाँ गेले जुग समय, आ तू पुरन के जुग समय में तू बौआइ छ? आय पुरन के जमाना में बौआइ छ हो? कोन जुग समय रे? हाँ? जना जना जुग समय आवे तना तना चलल कर तू हो। ओ जेना जेना लोग उघार के चल है हन, ओना ओना हमहू चलू, जींस पैंट पहिर के चलू? हाँ, हाँ, चलै के चश्मा सीख लगा के लेथिन। चलू। चलै हाँ। के सीख लेथिन ओनाहिते। बाबू, एगो बात कहिया, उ सीरियल सब तू देखने छह? आँय, सीरियल देखने छह पहले से कह। हम सीरियल फिरियल हम देखै छी, हमरा पसंद है उ तें सब। ने तोरा उर्रा उर्री सीरियल हिनका सब। कुछो समझ में एतै तब ना। तें ई तऽ ने खाली तोरा हमर समझ में आबै ह हो रिश्ता क्या कहलाता है, उ सीरियल देख के देखा। तें दुआरे तऽ टूट जा है बार बार। दिया बिना बाती नहीं। बस सीरियल बस देखा। कर बस कर, ओकर नाम लेबे तऽ सौंसे डंडा हम मुंह में धांसि देबो। ओकर नाम लेबे तऽ दिया और बाती। रह दिया खाली हमर खाना देखली देखली, भाग भाग भाग, है निकल निकल यहाँ से, चल। बाप रे बाप, ये हमर घर है कि कथी हो गेल? हे भगवान, एक रत्ती घर के चैन नहीं रहा ई सब एकरे सबके वजह से हम कतौ उठना बैठना बंद कऽ देलियै। हयौ दर्शक बंधु सब, देखलियै हमरा घरमे की लीला चलै छै? आँ, जेहन हमरा घरमे लीला चलै छै तेहन अहाँ नहि कह करब, नहि तऽ गौआँ समाज सब दूसिके मारि देत। अरे हमर घरमे तऽ हैये है खराब, अहाँ सब ढङ्गसँ रहब, बढ़िआँसँ रहब। के घरमे ससुर है के भैंसुर है, ओकरा लाज लिहाज करब। जते पर्दा करबै ओते लोक नीक कहत, आ जते पर्दा उघारबै ओते लोक अधलाह कहत। ताहि दुआरे कहै छी कि जे गलती हमर पुतहुआ केलकै हन, बड़का बेटा केलकै हन, सेहन गलती अहाँ सब नहि करब। हेयौ अपन मिथिला छै, अपना मिथिलामे लोक पल्लू कऽ के चलै छै, पल्लू उघारि के नहि, साड़ी पहिर के चलै छै, जींस पेंट पहिर के नहि।